आमलाके बहुत ही रेसिपी अपने सब बनेने है के जे रेसिपी छै से बहुत ही यूनिक छै, बहुत ही हेल्दी छै। जेना अपने सब अमावट बनाबै छियै, बस सेम एहिठुना हम बनेलियै आमला बट, लेकिन प्रोसेस जे छै से कनि अलग छै, तऽ पूरा वीडियो जरूर देखब। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो अगर देखला के बाद पसंद आवे तो वीडियो के लाइक जरूर कऽ देब। अगर चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ हँ तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तऽ चलू वीडियो शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले लेलहुँ आधा किलो आमला, और आमला लेलाके बाद बढ़िआँसँ धो लेब। ओहिपर डस्ट रहै छै तऽ कनि हाथसँ रगड़ि कऽ धोबै तऽ देखबै बहुत ही डस्ट निकलै छै, तऽ बढ़िआँसँ धो लेब आ कपड़ासँ कनि पोछि लेब। ओहिठुन पानि कम रहबाक चाही। आब एहिठुन पकाबऽके छै, तऽ एहिठुन जे पकेबै तऽ हम स्टीमपर पकेबै। तऽ एहिठुन हम डाललियै इडली स्टैंडमे। अगर अपनेके पासमे स्टीमर अइ तऽ अहाँ ओकरो यूज कऽ सकै छी। आ दूटा तीनटा धऽ दियौ, छोट आमला छै तऽ तीनोटा भऽ जायत। आओर एहि तरहसँ सबके राखि कऽ इडली स्टैंडमे पानि दऽ देलियै। तऽ हाफ लीटरसँ पानि कम नहि देबै, कियाकि 15 से 20 मिनट पूरी तरहसँ पाकऽमे लागि जाइ छै। जब तक सीझै छै तब तक 15 से 20 मिनट, तऽ पानि तऽ पूरा चाही। आओर गैसके ऊपर सेहो डिपेंड करै छै जे अहाँ कतेक फ्लेममे रखने छियै, लो मीडियम। मीडियम फ्लेमपर 15 से 20 मिनट जरूर लागि जायत। आमलाके अगर साइज नम्हर हेतै तऽ कनिक ज्यादा टाइम आओर लै छै। तऽ चलू देख लै छियै, 15 मिनट भऽ गेलै एहिठुन, तऽ हम एहिठुन चेक कऽ लै छियै। तऽ देखियौ, साराके सारा आमला जे छै से क्रैक भऽ गेलै, यानी कि पूरी तरह सीझ गेलै। तऽ गैस एहिठुन बन्द कऽ देबै। आब जे छै से आमला हल्का ठण्डा भऽ गेलै, तऽ आब जे छै से कोनो बर्तन लऽ लिअ प्लेटमे, कियाकि कनि ठण्डा जल्दी हेतै, ताहि दुआरे प्लेटमे फैला कऽ राखि दै छियै। आओर ई पानि जे देखाइए से ओ पानि नहि छै, ओ आमलाके जूस छै। ओकरा एक जगह स्टोर कऽ कऽ राखि लेबै, आगाँ बहुत ही काम आबऽवला छै। एहिमे पानिके यूज बिल्कुल नहि करबै। आगाँ जे छै से हमरा एहिके यूज करऽके छै, तऽ जमा कऽ लै छी। तऽ चलू, आब जे छै से ठण्डा भऽ गेलै, हाथसँ टच कऽ सकै छियै। तऽ हम टोटल आमलाके जे गुठली छै ओकरा निकालि दै छियै एहिठुना सबसँ पहिले। आओर देखबै, जहन गुठलीके पासमे कनि रेसा रेसा छै तऽ बिल्कुल ओकरा यूज नहि करब। अगर यूज करब तऽ फेर छानऽ पड़त, मेहनत लागत। तऽ चलू, हम साराके सारा बीज निकालि लेलियै। आओर ई जे छै एकरो हम फेकबै नहि, एकरा राखि लेबै। सब हरा धनियाके जे चटनी बनायब तऽ ओहिमे यूज कऽ सकै छी। फ्रिजमे ओकरा राखि दियौ। सारा आमलाके जे छै से गुठली निकालि लेलियै। आब बनबऽके छै पेस्ट, तऽ एक छोटका जार लऽ लेलियै एहिठुन आ ओहिमे धऽ देलियै आमला, आओर साथमे देबै ई आमलाके जे रस छलै ओ धऽ दै छियै। पानिके हम यूज एहिठाम बिल्कुल नहि कऽ रहल छियै। एकदम फाइन पेस्ट बनाबऽके छै। चेक कऽ लेब, एहन नहि होइ जे आमलाके छोट छोट पार्ट रहि जाय। तऽ चलू, एहिठाम जे छै से एकटा कटोरीमे निकालि लै छियै। कटोरीमे एहि दुआरे जे मेजरमेन्टमे काज आयत। दू बैच भेलै तऽ दुनू बेर पीस लेलहुँ आ पिसलाके बाद एक कटोरीमे यूज करू। कोनो बर्तनके मेजरमेन्टके काज कऽ सकै छी, नहि तऽ आगू जे है से फेर प्रॉब्लम भऽ जायत। तऽ चलू, एहिठाम लेलियै कड़ाही। तऽ कड़ाही जे लेलियै गैसपर छै, लेकिन एखन गैस ऑन नहि केलियै। ताहिमे धऽ दै छियै पेस्ट। पेस्ट देलाके बाद ओहिमे दऽ दै छियै चीनी। तऽ जतेक आमलाके पेस्ट रहै ओतबा चीनी देबै। तऽ एक कटोरी आमलाके पेस्ट रहै तऽ एक कटोरी ओतबे चीनी लेलियै। ताहि दुआरे मेजरमेन्टके बहुत जरूरी रहै, या तऽ कप या कटोरीके अहाँ एहिठुना कऽ सकै छी मेजरमेन्ट। गैस ऑन कऽ देलियै, बिल्कुल ही लो फ्लेमपर रखने छियै। बिल्कुल धीमी आँचपर पकाबऽके छै आओर एहिठुन कंटिन्यू चलबऽके छै जब तक कि मेल्ट नहि भऽ जाय चीनी। तऽ एहिठुन चीनी जे छै से मेल्ट भऽ गेलै। मेल्ट भेलाके बाद आब एहिठुना गैस जे छै से लो टू मीडियम कऽ देबै, ताकि जल्दी उबाल आबि जाय। तऽ एहिमे दऽ दै छियै 15 से 20 केसरके धागा। एक तऽ आमला खुद अपने आपमे बहुत ही हेल्दी होइ छै, साथमे केसर दऽ देलियै यऽ, कते हेल्दी छै ई रेसिपी। तऽ चलू, एहिमे दऽ दै छियै नमक। तऽ एक चम्मच हम नमक देलियै एहिठुन, जे कनि खट्टा मीठा टेस्ट आबै बढ़िआँ। आब कनिक दऽ दै छियै 2 चम्मच फूड कलर छै। ई ऑप्शनल छै, अगर अपने सबके नहि पसन्द अइ तऽ बिल्कुल एवॉइड कऽ देबै। तऽ एहिठुना कनि लगबक चाही जे आमलाके पापड़ छै, ताहि दुआरे हम धऽ देलियै फूड कलर। आब बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। अपने सब आमलाके जे छै से रेसिपी बहुत बार बनेने हैब, लेकिन एक बेर एकरो ट्राई जरूर करबै घरमे। बहुत ही बढ़िआँ छै आओर बच्चो सब बहुत पसन्द करता। खट्टा मीठा टेस्ट लागै छै ने, बहुत ही मजा आबै छै खायमे। तऽ एक बेर जरूर ट्राई करबै। तऽ एहिठुन ध्यानसँ देखियौ जे चारू तरफसँ जे छै कड़ाही छोड़ि देलकै ने, तऽ आबैके मतलब ई बहुत बढ़िआँसँ सीझ गेलै। चाशनी जे छलै चीनीके बढ़िआँसँ तैयार भऽ गेलै। तऽ बस ओहिठुना गैस बन्द कऽ देबै। आ गैस बन्द केलाके बाद नमहर बर्तन अइ तऽ एकेटामे धऽ दियौ, नहि छोट छोट अइ तऽ दू तीनटामे धऽ दियौ आ बढ़िआँसँ फैला दियौ। जाहि बर्तनमे सुखायब ओहिमे घी जरूर लगा देबै। सबसँ पहिला काज करब जे बर्तनमे घी लगा देबै तऽ बहुत बढ़िआँसँ पलटि जायत अहाँके। कनि ज्यादा बुझायल तऽ हमहूँ दू तीनटामे कऽ देलियै आ पातर पातर बढ़िआँसँ फैला दै छियै, कियाकि धूप एखन जे छै से ओतेक बढ़िआँ नहि होइ छै, कियाकि ठण्डके मौसम छै ने, ताहि दुआरे। तऽ चलू, फैला लेलियै बढ़िआँसँ। आब धऽ दै छियै धूपमे। तऽ कमसँ कम 2 से 3 दिन जरूर लागि जायत। अगर धूप बढ़िआँ अइ तऽ 2 से 3 दिन लागि जायत। आओर कतेक मोट देबै ओहोके ऊपर डिपेंड करै छै जे अहाँ कतेक मोट देबै। तऽ चलू, हम धूपमे धऽ देलियै आओर धूपमे देलाके बाद 2 से 3 दिन बाद अपने सबसँ फेर भेँट हेतै। उठलाके बाद अहाँके हम देखा रहल छी वीडियो। आ सूखऽमे 3 दिन लागि गेल टोटल। एकदम मस्त सूखल है, तऽ ताहि दुआरे 3 दिन लागि गेल। तऽ तऽ एहिसँ कम नहि लागत। एहि दुआरे कि ठण्डके मौसम छै ताहि दुआरे। अगर ठण्डके मौसम नहि रहितै तऽ फेर भऽ सकैए कमे लगितै, लेकिन ठण्ड दुआरे कनि लागि गेलै टाइम। लेकिन कोनो बात छै, बहुत बढ़िआँसँ सूखि गेलै। लेकिन हम एखन जे छै से अहाँके सामने पलटा रहल छी, पीछा सुखेलियै या नहि। अगर अपने सब बनाबै छी आ राखऽके स्टोर करऽके तऽ दुनू साइडसँ बढ़िआँसँ सुखा देबै, हल्का घी लगा देबै आर स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। तऽ बहुत ही बढ़िआँ रेसिपी छै, बचबे नहि करत जे अहाँ स्टोर करबै, एते बढ़िआँ रेसिपी छै। तऽ अपने सबसँ रिक्वेस्ट अछि एक बेर ट्राइ जरूर करियौ, अपने सबके बहुत ही पसन्द हेतै रेसिपी। पसन्द आबे तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, नहि पसन्द आबे तऽ डिसलाइक कऽ देबै। हमरा तऽ पता चलै जे अपने सबके केहन लागैए हमर रेसिपी। चूँकि आमके बनाबै छियै तऽ आमाबट कहै छियै, लेकिन हम आमलासँ बनेलियै तऽ आमला बट नाम देलियै। अहाँ चीनीके जगहपर गुड़ दऽ कऽ सेहो बना सकै छियै। अगर गुड़वला रेसिपी चाही तऽ हमरा बता देब कमेंट सेक्शनमे, हम जरूर अपलोड कऽ देबै वीडियो। अपने सबके वीडियो केहन लागल कमेंट्स कऽ कऽ जरूर बतायब। वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके लाइक सेहो कऽ देबै, अपन फैमिली आओर फ्रेंड्समे शेयर जरूर कऽ देबनि ई वीडियो। चैनल पर अगर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तो फिर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय बाय।